राति में हम भनसा भात करबे कैली त आइ तोहर पालो छौ त तू कर। कैला से हम कहू नहीं कहने रहिए भोर में। त राति में हम करी त भोर में तोरे पालो भेलो कि ने? कैला से अहाँ अभी करू, हम अपन राति में कर लेब। रहे दहो, भरा बर्तन हम माज माज देलियो, भनसा करके तोहर काम छौ त तू कर। ए त अहाँ बर्तन धो लिअ त घर अंगना हमहूँ बहारियो, थैर हमहूँ खरर लिए कि ने? त ठीके है, भनसा भात कर चाहे नहीं कर, कोनो हमरे किटा पेट नहीं है। ए त तोरा अकेले पेट नहीं त हमरा कईगो पेट है से हमहूँ नहीं करबे खाना, जकरा खाए के से झरकाओ आ खाओ। गे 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 केकरा कलेगा सौतीन? जे तोरा कहले बचियाही। जेठ भेल छोटा बैसाख भेल ऊपर ताई के पेट कसे सौतीन? हम कला पैर करब से तोरा से कला हमरा ओते सेहनता लागत बड़का होय के। जे जे हमरा बारे में जे गार पड़ जदी मन में देखना भाई बाप खा जेबी। आ ओकरा बेटा साइ के करे के खा। ए ए देखी त सारे के बेटी सबके अखन ते आधार उजल के नाच के एकदम चल रहा चले रिहर्सल। चुगल के देखते आ गूगल के देखते कथी बंद भगलै। हे निकलो लगी देखते हमर तमाशा, तमाशा देखते ई सब। ए कथी करै छलै गैला? का हैं? कुछो? कथी रमा कटोरा भर रहल छलै गा? कथू नहीं होय छलै बाबू अइला। पूरे चौहद्दी बौआ एलिए, कोई ने जान भेटलै गा, एकोटा ने। तो हमरा करिए कथी करबह? हाँ? हाँ। ए रवि छाती भर रहल है, कथी करबह? हाँ? चलबह ने? त अकेले हम ही छियै घर में, भनसो भात हम ही करू, बाप रे बाप। चलिए के हम ही करू। उखैड़ गेलै दांत वाली, आब उखैड़ गेलै। गे घोड़ा टांग वाली कनी मुंह बंद क के बाज। हे हे नहीं चले वाला है, चला खेत विदा हुआ। भगली कि ना ऐसा बाबू, हम जाइ छी कन्ना खेत में, ओते सख नहीं लागल है। हमहू नहीं जेबे खेत में, हाथ उ हमर झरक जाय। बाप रे बाप। ए हाथ झरक जाय, हे खेत में नहीं जबह ने तो पूरे सब कुछ बंद भऽ जेतै घर में, बुझला? अहाँ कोनो चीज डिसीजन दियौ ना बाबू। डिसीजन कथी के है बुझला? देखा तोरा दुनू के दुगरा छह ने दुनू हाँ, दियाद छियै, में। कहाँ चारि गो तो खाइ एकटा छी? जा एकटा के काम में जे जेतै से घर के भनसा करतै। हाँ। आ जे घर के भनसा करतै से काम में नहीं हाँ, तो जेतै। हम भनसा कर लेबै। अब ठीके है त ई भनसा भात करते, घर के सब काम करते, त हम बाहर बाहर काम कर देबै। हाँ। हाँ, तो ला तू लगा अपन काम में, चल निकला। जो निकल खेत। सौती। कन्या चल। चलै छी कि ना? ए थम थम थम, एकटा बात ओ समाधो कहि के। ए ए छोटकी हे निकला ना। कथी? कनी छोरा सब तखन घर ने है ने, एतै ने। हाँ। त दुनू के पठा दिए खेत। तो होते हम कहि देबै। हेतै ने? आ सबेरे जलखै लऽ के चलि आ कनी हे चहटगर महटगर के बड़का बड़का बिया। आ कहि दो जे सबेरे जलखै लऽ के एतै। चटिया। ते घड़ी। चहटगर खाए हमरा जने होते तेने बना के देबै कि ना? चहटगर ऑर्डर द के जाइए। तू पुरान मसरी उखाड़ के है। हाँ हो हाँ। ए त कहाँ आयला हाँ? कथी? असगुरा भैया। हाँ। कह दिला दा, छुट्टी है अदालत में। आ रुका ना किनका है? हाँ, किनका देर के बाद में हम बात करै छियो। एते स्मार्ट बन के घूमे छ हाँ बुढ़बा, आ तोहर घर वाली गेल है खेत में मौसरी उखाड़े। अरे हमर बाबू हमर घर वाली गेली खेत में मौसरी उखाड़े, तो ओहिमे कोन बड़का गुनाह भ गेलै रे? भले गेली खेत में त काम न करते। बड़ बढ़िया बात बस छ, काम करता कि आ तू नया नया कपड़ा पहिर के एकदम हीरो बना के। हमरा तोहर बाबू कहै छलै कि हमरा दुनू छोरा के जे देखिए ना तो खेत ला पठा दिए है। ए, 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 रुक अरे बा। अरे भाई रे, सुन रे। कथी है? आ देखी होशियार चन कथी कहै छौ। कथी भेलै? एगो सूट बूट लगा के झाड़ै छै आ एगो बिना तेल के केस झाड़ै छै। हे, एमहर आब त। कथी है? बाप के दू दू गो बेटा छी आ एकोटा काम करे लायक नहीं छी। छोड़ा ना, हम बाप के छोटका बेटा छी, जेठका बेटा ई एकरा कह ना। जेठका बेटा या छोटका बेटा कोई रहो। ना ना हे छोटका काम करी छै या जेठका खाली गू खाय छै। चट्टा नहीं तर जेठका छोटका में कथी रे? तोरो बियाह भ गेलै, हमरो बियाह भ गेलै, हमरो धिया पुता नहीं है, तोरो धिया पुता नहीं हो। ए बाबू कहने घर के कोनो काम हेतौ त बड़का भैया के कहे। अरे बा घर के काम हेतौ त बड़का भैया के करे, आ साँझे जाय छै घर में चल जाय छी से। ए अब ये एकटा बात कह, अब पैसा जे लेबे करे त तू केला रुके लगा हमरा कह। हम एहि लागी रुकैली है, तोरा दुनू के झगड़ा कराबे लागी नहीं रुकैली है। जब ए पैसा जे लेबे करे जाय तो झटका उ बड़का ओकरा 1000 हमरा 2000 आ काम करे बे पर ए त छोटका दुलार होई से तोरा नहीं मालूम। आ काम करे बे दुलार न होई छै। नहीं होई है चल काम करे। चुपचाप। बाबू हाँ। खिसिया तो। बाबू कहने छलु है हाँ। कि दुनू हमरा बेटा के देखिए त पठा दिए खेत ल। जाय चुपचाप खेत चल, ल, चल, जाय। चल भाई, चल। पहले हम घरे जब। अरे चल त घरे हमहु जाब, केनका नाश्ता कर त दुनू भाई चल जाब। हां, जाय, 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 घरे जाय। ओइ देखे केला जेबे, चल गलिए तके। गली दने। चल। ओइ दिने सार हगने रहे। सार सब कुश्ती फूट जाती हगे वाला के। चलो चलो। एते बढ़िया रोड पर हगते टॉयलेट न बनाबे है, देख ले है कि है। तो छोड़ दे, हग नहीं कोई तोरा केला कथी बीमारी होते है, हमरा केला ना कथी होते। बाप रे कते रौद लगई बाबू, चलो तू ना घर ये ठंडा दिन होइतै। देखै छह देखै छह उ छौड़ा के अखन पठेलियै होशियार चंद दिया समाद ऐ ओहो अखन तलिक नहि एलै ग, कोनो अता पता नहि छै। तो हमरा कथी कहै है, हम ही बसै ने छी से। सौसरी सबके तऽ काम के एको रति सुरते नहि है, अते राति छेती भऽ रहल है रवि आ एतै जे दुनू के टंगड़ी झड़बै। आबऽ दह रहे दो सबके त ई टंगड़िया झारै है, अपन टंगड़ी त ते सोझ है। हे देख देख हे मुँह जे लगेबा ने तखन जे लोल झड़बऽ हम। आ देखी ना खाली वही मौसरिए के जाहि अथी कर उजारती से नहीं। रौदा लगतै तब ने सुखतै तब ने झाड़बऽ। हँ कते बढ़िया मन से भात करैत रही, की भेल जे चलि एली खेत में से नहीं जाए करियो भ जबी सब ये बुढ़वा के चक्कर कारी भ जेतै कारी। कते हव बहै है से जमे पत्ता उड़ि उड़ि के खर सब कतऽ से अबही क्या ने गेलिए भरि दिन। ये ये सुनिए ना कथी कनी अथी कते गर्दा नून मिरचाई आ चटनी हमरा आर के दका आ रोटी दू टा दू टा का। जाइ दुनू भाई जाइ छी खेत में, बाबू गेलिए के लाबा ना। बाबू कहलखिन गे एकरा मात्रे आवा लागी। आय एकरा कान बाजार पे कोन सामान लाबा जाय के है। ये हमरा बाजार में कहल के जल हम बुझी छली कि हमरा खेत के ला कथी बाबू आवेला। हमरे कहल के आवेला। हां ए मतलब एमर हमरे उमर हमरा परिवारे के तोरा दुनू प्राणी के ये अब हमरे हमरे तू कथी रटला लगला? नहीं तो वे कहे जी बाबू एना केना मतलब खाली बाबू कहलकै या कि बड़का भैया के पठा दिहो आ कनिया के लक हम जाय छिए। ले ने भाई त तू खाता कुछ दे न देबा खाए भूखले जाओ। ए त जाउथ ने खेत में ओया दीदी के बाबू के लागी ल के अइबै त ओही में से खा लेतै। ओ मर्दे ठीक है त कहे हमर कनिया तू खाई में ओते टाइम जे लगेबा ते ताले तक में तू खेत में पुग गेबा। सही बात कहै छै भाई रे। हे त एना करी हमरा लागी प्याज के है ने दूगो छील दियो, छील छिलवा दियो। ए आलूआ के छील के पठा दे जा ना। चटनी केन का है तेजा मिरचाई वाला पठा दियो, बाबू के तेजा मिरचाई वाला निमन लगे छै। ओते जाथ ना। हम त कहै छै हलवाई के दू चारि टा के मंगा हम ला, त कहै खाना छियै बनबै कनिया वाला के। हमरा दऽ दे खाइए के चल जाइ छी। चलू, अखनी कथी केना हमरा हमरा कोन देतै? काम कहल केकरा जेना हमरा बैसते बैसते दिमाग खराब भऽ जाय। हाँ, चलू, देखिए हाँ, जाओ। हमरा जोरे त तोरा ओहिने दुनू प्राणी के दिमाग खराब भऽ जेतौ, बुझले कि ना? ओ तोरा खेत के काम हरेल के जाना खेत। हाँ तो हम सब खेत में के आदमी से खेते के काम कर, तू सब जे ठंडा में के आदमी दुनू ए प्राणी। त बाजार छी त बाजार में हम काम नहीं, नहीं, जो ना, जो बाजार जो। बाजार के काम करना काम नहीं। चल गेली भैया भन्य बड़ी लेकिन उल्लू है भैयो। ये है एगो बात कहू भैया तो चल गेलै। हाँ चल गेलै। कोन काम है के बाजार के हमरा जाय के मन नहीं करी अखन। कोनो काम नहीं। हैं? कोनो काम नहीं बाजार के। बाबू कहने चले से दुनू के पठा दियो, अहाँ के हम केना जाय दुरुदा में से कहू त उ त करिकवा है भने कारी होत। हे लेकिन एगो बात है हमें अहाँ के दिमाग पूरा घर फोड़ल है, केकरो घर के हम फोड़ देबै सार। ओते बचपने से है हमरा अंदर में। कहलिए हमरा ल खाय ला है कनु है न सब कुछ हम रात के बना लेने अंडा। छी। अंडो है। ये बन जाय दिस तल रात हम खा ले छी। खालू ना हाथ आबू सब ओइ तबे हाथ चापि दियो। ले आओ। हे कनिया हे हमरो मन पीड़ा गेल आब, आब भूख बुझाइए जोर क देला। हिनका कहलिए हम घरे रहै छी त सुनल किया नहीं, आब एते बेर भ गेलै कखन हम करबी भोजन से नहीं जाइन। ए देखल हन भेड़िया के बेटी केना घाना पसारि लेलकै, हम ही घर में रहब त कखन लती जलखै? आय अरे बा बैठल दुनू कोई। आय जलखै ल के एलियो तू रे बा जलखै ल के? हां हमरा कहल कि कनिया जे बाबू पठल के खेत में जाओ अब वही जलखै ल के आबै छी, हमरा खाऊ न देलक नाश्ता। आय रे त तू अकेले एला उ झोरा रूपचंद में, रूपचंद में। रूपचंद में के कहा दूरी तू ही कहलो हा सिर्फ दोसर काम में जाके करी जेठ के छाड़ा के पठा देबे लागी कहलो हा। हे कोन सार कर कोई बात रे, कोन सार कर कनिया छोटका के नहीं आबे देलकै या। देखलखिन बाबू देखलखिन कते होशियार है, साई के राख लेलकै घर में हमरा दुनू प्राण के खेत में। आरो सार कते पूरी घाटी में भेलिया बेटी के मन में न कथि भेलिए से? हे उ छौड़ा के कहने रहिए त हो बाऊ उ रूपचंद के कहने चले खेत में। हां ओकरा कहने रहिए तू घर के भनसा में बाबू करिया। कहलकी कि ओकरा जे तू भनसा भात का का जलखै ल के खेत में दुनू भाई के पठा दियो। ए एकर मतलब उ कनिया जो जे पसा सीधे छीट देने उ देखो दिमाग लेके के छोरा के आराम करबे लगे, आ हमरा प्राणी के तोरा पठा देलको खेत में नहीं। अब हम बिना चल खाई के रे रे चल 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 जाय देखा बाबू, चल खाई के। चल से मोती। ओए सुन ना जलखै तलखै अभी कुछो ना आतो ना फुकरे हो घरे हो त काय बजे जलखै लगे या तो बेर देखो कत से कत गेलै। त चल आइ ओकरा आज फुकबै के मजा लगबै छियै। हेलू अहाँ खाओ। ओ दुनू प्राणी त रौदा में होते टटा टटा के काम करैत। चटाई दिन अपना लोग कोन का लिखा वहाँ बड़ी निमन तरकारी लेकिन आइ बनलियै हम खायब। अरे आ नहि तऽ फिफिन जी का पेड़ा तक हम तो कहै एक दूगो रोटी भिया के पठा लीजिए। भऽ गेलै कि नहि सब बड़ी मुँह चिपकने कर अपना खाइके तऽ खाबै, लाउ हम खाइ छियै। नहीं ओहि दिन हमरा ओटू के छाड़ मार तऽ भैया बचा देलक। ये तो भैया से खाली काम लिअ के है ना, ओकरा काम दिअ के नहीं है, बुझलिए ना? ओकरा से करवाओ, अपने नहीं करू। आ हम तो चाहे छी जे काल्हि भिन हो ने से आइए भिन भऽ जाए, ओकरा से हमरा बड़ अथी हबे। लेकिन हैं केहन बात बाजो, हम दुइयो भाई छी, हम दुइयो भाई में भिन भऽ जाओ। कोढ़ी बा कहीं के नहीं तऽ नखन तऽ हम जो खाइ छी से हम छीन लेबो, हम भिन नहीं होय के बात जे कैले तऽ नहीं नहीं तू जे कहबी से वो दुनू ओकरा दुनू जरा हमरा ग्रह नहीं मिले हो, हम तऽ जिंदगी भर हम नहीं तो रहब। सार के बापो के भिन कर देब, अपन दुइयो प्राण रहो। बढ़िया हो जेतौ। बाबू बहुते बहुते खाए है की ओते ओते खाइत रहे बाबू। हे, देखो ए। देखो सार हमरा छत छियै ने, देखा हम रे निंदा जे करे है सार। ओ बाहो बाहो आब कहा ई चाउर के पूरी बना के ओकरा मुंह में वो ठूसिया, ओकरा मुंह में वो, आ हम सब खेत में। आब कहा हमरा सबके भूख नहीं लगलै या, हमरा सबके जलखै जगै के टाइम नहीं भेलै या। हे, हे, सब- हे, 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 सार रे रे दुनू के सार मन रोग नहीं भऽ जेतौ रे सार, मरे छली टटा गेली रे सार, बुझाय म भूकंप चलि आ नादी वाला चटनी नाच लियै। ए, हम छत भचिया ही कहा के हुर ना हम मुंह ढाले ला औरत कही के नहीं तर हम एकरा पठा देल की खेत में कनो जल खाई लगे होय छै आ अपने जल। हे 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 एना नहीं बाज, हम अभी वाला छेली। काइया काइया काल परसों में आदमी के टटा खाइ दे भागल जा धोचिया ही कहा। सुन ना, ई सब के मेन कारण ई है, ई बुढ़वा एकरे वजह से होय छै। हे, हमरा वजह से होइ छै? ना, ना, हमरा वजह उ धन के हम ही से मालिक, ई नहीं मालिक। सार के हम हड्डी दल का हड्डी दल सार हमरा नहीं, नहीं, कथी बाप सारा बिये से बाप बाप के तो हाथ दिखाई रे। केना करे बिलाइ सब तू सब एना खेला बैग जगह कूदी छ से कहा रे था। बैग जा केना कूदी छी? हाँ। तू ही कहले है ना? हाँ, हम ही आय, कहलिए। से हमर बाबू समाज पठल के हमरा दुनू भाई के आबे के लागी। हाँ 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 ये जे है फर्रंगी, ये अपना घर वाला के रख लेलकी घर में आ हमरा एकरा पठा देलकी खेत में। हमको खून करा दे ना, खून करा दे। बुढ़वा, ए, आ ओतबे नहीं, आ अभी तक ला सब कोई बाबू हमर परिवार हम सब खेत में टटा छी आ ई सब देखी देखो घर में खाइ ले देखियो। होशियार तुम से बात नहीं, देखो अब हम तिनका दूगो खाए लेली हम दुनू प्राणी, तो हम तो ल के जाही वाला छली। ये कहीं मना सब कर खेल देली। बुझी छी अपन। ए, सार, लके जे भी बियर देखी त कत से कत हाँ, गेले हाँ, कहिया कहिया देखो बियर से एक रे सार देखो ललतिया घर तू थैतै। हां हां सुना, ए सुन रे हमरा, हम अबै छी 4 बजे, हां हम नहीं रहब जोर में, हमरा फाट देता। हां हम नहीं रहब। तालिया तालिया तालिया। केकरो अरे सर बा- कोनी लागल है, जा। देखो हाँ। तालिया बजाबै छ हम एकर इहे तू चाहै लाज नहि लागै छलियै। छ कन्या भीड़ मनिया हवे रे तू दुनू हां भीड़ होबै ते संपत्ति में से एक टुकड़ी नहीं मिलतो जाबे तली के हम जीवा सुना ना, त हमरा ना मिलती त ओकरो ना मिलती ना ना मिलते। ठीक है, मान बाप हमरा हम देख खैया। बाप हमरा दू कट्ठा हे लिया लिया कसौर कसौर वाला संपत्ति हम लिया। अभियो कहै छियौ संपत्ति लैके हौ दुनू भाई के ना त जेना जेना तोहर बाप कहै छौ तेना तेना कर दुनू हम भाई। नहीं लेबे, ए, चल चल हम दू आदमी के बजा के नहीं, हम नहीं, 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 नहीं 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 आ, चल बाबू, हे, हे, तोरा हम दुख नहीं होई देबा कोनो जे मोसरी हमहू कारब काल से तू घरे पर रिहा टेंशन नहीं लिहा, खेबा खर्चा हम सब जोड़ब, खाली धन संपत्ति सार के नहीं दिहा। एको पाइ नहीं। ए साला रे जटका भाई के ने पिता करे चार गुना रे ओकरा के नहीं के मना रे के नहीं के मना आ खनते जे दुनू भाई में भीन भजबे त राय छीती भ जेतो सर संपत्ति बुझली रुपचनमा दिमाग में बर्बादी हो भ तोरा। जेतो। ई मौगी हमर कहीं भीन भजला। चार मौगी भी खै मगर तोहर दिमाग कतऽ गेलौ? चल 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 भाई के चल बजा के ला। खोज के ला रे बुआ रे रे ला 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 ला। बाबू कनी हमरा से हे बड़ी बड़का गलती भ गेलै, हमर भौजी हमरा दिमाग में ई बात भरि देने छलै कि जते जल्दी भिन्न होबे तते जल्दी धन संपत्ति तोरा आधा फटा जेतौ, आ ई हमर पागल बुद्धि छलै कि हम ई सब कऽ लेली, हमरा माफ कऽ दियौ। आइ दिन से एहन बुद्धि हम कहियो नहीं लगाई बाबू, अपन क्रिया। ए कनिया हे नहीं कोनो बात, तोरा बुद्धि कम से कम चले ले चेतना, कहियो भी दोसर के बहकावा में नहीं जाके चाहिए, नहीं जाके ओहिमे घर चाही। बर्बाद भ जाइ छै। चल घर चल, घर चल, हम चला खोजने आबै छी।